कहै छै जे आटाके हलुआ बनबौ, खा खा के चौकस भेल रहबौ। आ भनसा तोरा तऽ किछो नहि दिअवला छै। तब तक मोबाइल नहि। कथी भन भनै छी? पगला गेल मतलब छी। भरि हँ तऽ पगला हमरा लगैया जे अहाँ पागल बहुत जल्दी भऽ जायब। अहाँ नीक छी ने? अहाँ हम नीक किया छी नहि ने? नीक रहब? लौ खाइ लए लौ। ए अहाँ जकाँ हम थोड़े पागल भऽ जायब। ना, धिपले छी, मुँह पाकि जाय, ताहि दुआरे नहि देब। धिपले छी, मुँह पाकि जायत? अरे तऽ मुँह किया पाकत? बेना लऽ लिअ, ओकरा सेरा कऽ तखन दिअ। बाप रे भाई, अहीं जकाँ छुछु दुलार हम अहाँके करै छी जे बेना डोला डोला के खुआएब? है तऽ छुछ दुलार के करतै? के करतै? जेना अहाँ छुछ कनिया दुलार करै। हमर अहाँ छियै तऽ अहाँ नहि छुछ दुलार करबै तऽ दोसर करतै? तऽ कनिया हैं? हम अहाँके छी से तऽ अहाँके बुझल यऽ, लेकिन अहाँके इहो बुझल रहैके चाही कि अहाँ हमर घरवाला छी। हँ तऽ से तऽ हैं? केहन गप करै तऽ जते हुकूमत से अहाँ खाना मंगै छी हमरा से, भानस के लिए कि ना हमरा खाना दिअ, पेट में कचरी भऽ गेल यऽ, तहिना हमरो चाही। साँझ खन बोलै छी, अभी भोरे खन जब सरि जाइ छियै, हमरा चाही, हमरा 30 ओ, हजार के तब 40 दोसर हजार के साँझ मोबाइल चाही? दोसर साँझ किया साँझ चाही? फेर कहि जाइ छियै, मुँह समार के बाज बुढ़बा। है तऽ कथी चाही? कथी? हमरा मोबाइल चाही, बड़का मोबाइल, 30-40 हजार वाला। बाप रे बाप, पता नहीं आइ काल्हि के बौगी के कोन सा कीड़ा कटैत रहै छै। हँ, दोसर के जहाँ ने हाथ में देखलक हेतै एगो मोबाइल आ कि तुरंत लबलबाए लगै छै मन। है, की करबै मोबाइलक? मोबाइल हैं? के की करबै? कथी घरमे करबै? भनसा भात कऽ लेबै, घर के काज भऽ जेतै तऽ यूट्यूब पर जते मैथिली कॉमेडी सब अबैत रहै छै से सब देखबै। हँ। ककर मैथिली कॉमेडी देखबै ये? ककर? ककर Maithili comedy? Ashish Mishra YouTube channel पर नहि अबै छै? आशीष देखै छै? मिश्रा एक से मैथिली एक पारिवारिक कॉमेडी। वीडियो अबै छै। अहाँ देख कऽ की ज्ञान भेटै छै, सीखै छै लोग, सास केना करै छै, पुतोह केना करै छै, बेटा की करै छै, ससुर की करै छै, से सब देखऽ के मिलै छै। तोरा की बुझाइ छौ? बड़ा आशीष मिश्रा के भक्त बनै छियै, बुझलियै ने? आशीष मिश्रा के चैनल देखबै, आशीष मिश्रा के देखबै ने तऽ कहियौ ने बाप के एकटा बड़का टा मोबाइल हेतै तऽ आनि देत। हँ, जकर साँझ जिंदा रहतै तऽ टीवी बापे नहि से- ओकरे लगा लेब आ बाप- देखैत रहब बापे से आशीष जिंदगी- मिश्रा के मैथिली कॉमेडी। बेसी हे मोन के नहि गरमाउ, कहि देलहुँ हँ। मन तऽ तोहर गरम रहतौ आब चौबीसो घंटा। पेट के जे जे हँ तऽ कमाइ छी हम, हमर तऽ मोन पेट गरम में रहबे खार करत। नहि आ कान पर मोटका बीड़ी नेने जे घूमबे तब बुझत। तोरा से हम अनमाना नहि खोजै छी जो। हे, की चाहै छै तू? की चाहै की? मोबाइल चाही तऽ चाही हमरा, हमरा मोबाइल चाही बड़का जे भरि दिन कॉमेडी देखैत रह। भरि दिन? भरि दिन कॉमेडी। घर के काज नहि कऽ दै छियौ, आग नहि ढार दै छियौ पेट में, भानस भात नहि करै छियौ। जै मौगी के हाथ में मोबाइल चलि गेलै ना, हाँ हमरा की कुत्ता कटने अछि? हैं? जे एते सुंदर घर वाली के हम उड़ने लए जे छै से मोबाइल दऽ देबै। तऽ हमरा कुत्ता काटने या कि बुढ़बा मनसा पर हम बैसल रहू, ओकर गोस्तर करैत रहू, माल जाल से लेके घर अच्छा, दुआर तक। हमरा एक तऽ काज कऽ के एलहुँ, हमरा दिमाग अछि गरम। काज कऽ के एलियै तऽ अहाँ अपना लए लियै ने, हमरा लए लियै। काज कऽ के एलियै तऽ कहाँ कहै छी कि चलू मोबाइल है, एगो तऽ कीन दै दोसर छी। मोगी लए एलियै, हाँ? दोसर मोगी लए ना, हमरे कमा के दै ए, छियै। कहि दै छियौ, हमरे कमा के दै छियै। तैं कहि रहल छियै, औंरी नहि देखो से कह दै छियौ। जखन आबू तखन मोबाइल कीन दिया, हाँ, तऽ मोबाइल नहि कीन दिया। मोबाइल नहि किनबै तऽ की घरमे भनसा कऽ के देबौ तोरा खाय लए? पेटमे कचमिली कऽ देबौ, मुँहमे आग नहि बाप लगा देबौ मरि तोरा? गेलै ने, बाप के नहि कहै तोरे छथिन। बाप मरल, आँय? मरल का मरि गेलौ ओकरा हमर चीरा बाप पटा के, के राखि हमर देबौ। बाप तऽ कहिया ने चीरा टांग पटा के राखि टांग देबौ। चियार के मरि हाँ? गेलै, दाँत चियार के मरि बाप के गेलै। चीरा पर हगवा वाला किया तैयार रहै छै? कहियो खाना लगा के ला दरवाजा पर। आ बुझली खइहे ना? तऽ ककरो आ नहि तऽ कहियही देखै नहि। छी ना कै पोर के छै? ओ। 1 2 3। आ कहीं छीन के हाँ। पिछुआरा में नहीं घोप देलियो। हाँ। खइहे तऽ ककरो खाना कहियही लऽ ना कि परोड़ के झोरी मोबाइल देके तऽ एहि जनम में तऽ नहीं हेतौ। ओ तऽ हाँ, देखी। बर्बाद होइला नहीं मोबाइल देबौ। देखी ना तू। मोबाइल लाता मोबाइल। मोबाइल नहीं मिलता तऽ चूल्ही समझ लिए, खानदानी चूल्ही छौ से भसक जतौ। हमहूँ नहीं किछु करऽ वाला छियै। पाइ लऽ के एकदम बैठ रहल। देखै छियै खेत बैठ रहल पारियै। भेलै, नहि भेलै, से की अहें के भेल? घर जाइ छली। कथी लए बौआ हमरा घरे जाइ छली? की पाइ बात? दै के मन नहि करै है। केहन बात कहै छियै बौआ, पाइ दै के मन नहि करै छै, लेकिन हेतै तहन ने देब से कहू कहिया? ने जहिया पहिने। हम मरि जेबै तहिया देबै पाइ? मरब कैला कि हमरा आँय? सर समाज लोक जियौ जे काम देतै लोकके। केहन तऽ बात तें ने कहै छियै बजै दियौ। छियै? कते दिन भऽ गेल? शौक चल अरे कहलियै हम सुन ने। मोबाइल खरीदब, बड़का मोबाइल खरीदब, तऽ कहली तऽ देखियौ। 20,000 रुपया उठा के हम देली, बाप माय से चोरा के हम देली अहाँके। देखियौ ल मोबाइले पर चलि गेलियै अहाँ, मोबाइल सहीमे लेलियै अहाँके पैसा लऽ कऽ, लेकिन पैसा होइ छै ने तहन अहाँके देब लगा। 1 महीनाके तऽ डेट बौआ लेने छी जे 1 महीनामे देब 1 पैसा। महीना से ऊपर भऽ आँय? गेल। कहाँ भेलै ऊपर? भेलै केना नहि गिनै ऊपर? छियै? नहि आँय? भेलै कोन अभी। महीनामे लेने रहियै? बुझलियै? आ ओहिसँ तेसर महीनामे लेने रहियै 1 महीना कहाँ, ओहि महीनामे डेट देने हमरा नहि भेल देल, तऽ कहली 1 महीनाके डेट दिअ, से ओहिमे सब हम दऽ नहि देब जानै लऽ छी, कऽ। हमरा बुझलियै? पाइ दिअ, बुझलियै? आ केना नहि पाइ बजै देब छियै तऽ से? घर पैस के मोबाइल छीन के लऽ जायब। देखियौ मोबाइल केना छीन लेबै, एते जबरदस्ती होइ छै जे अहाँ पाइयो देलियै, उल्टे नीक काम केलियै जे हमरा पाइ देलियै। आब एते सुन्दर काज अरे तऽ कऽ जेना खराब काम करब जे घरसँ मोबाइल लऽ कऽ जेना चलि जायब, अहाँके एहन काज चला करै देली छी। तहिना अहाँ हमरा आँय? चलेबै ने, देबै ने? तऽ कहाँ कहै छी नहि चलायब हम? की कहै छी अहाँके बेमानी कऽ ले पैसा नहि देब लऽ कऽ नहि भेलै बौआ ताहि नहि लऽ कऽ देली हन, बुझलियै? अहाँ भैयाके एक काम महीना छुटि के बाद गेलै, अहाँ कहने बुझलियै? छलियै एक महीना से ऊपर तहन भऽ गेल। लऽ कऽ देखियौ देब। आ जादे लेट करबै तऽ चक्रवृद्धि ब्याज फेर चले पड़त, उन्ना के दुगुना पाइ दै पड़त फेर। अरे हमरा तऽ नहि कहब। सुनू ने, तऽ ब्याजे लेब कि नहि? तऽ ब्याज लेब आ हल्ला केलासँ पाइ दऽ देबै, लोक सुनतै तऽ की कहतै से हल्ला कहू लोक तऽ सुनत पहिले। अहाँके ने दोसर आँय? की कर्जा उठा के मोबाइल खरीदे अहाँके ने दोसर की हमरा तऽ दोसर? देखियौ तऽ हमरा आँय? दुसतै तऽ अहूँके कहत कि नहि जे पैसा देलही तहन ने लेलको, लऽ कऽ घरसँ छीन कऽ तऽ नहि भागि देखियौ हम गेलौ, पैसा से लऽ के पहिले बाँटै कहू। छलियै आँय? के लै जाय जो हमरा से पैसा। हमरा देलियै विपद पड़ल तहन ने। अहाँ, दुःख पड़ल अहाँके, जरूरी छल अहाँके मोबाइल खरीदे के कि हम बाँटै यौ तऽ छलियै? विपद पड़लै तऽ हम कहाँ कहै छी नहि देब, से एते जे बाजै छियै तऽ गुस्सा करबै तऽ दऽ देब पैसा लऽ कऽ, गुस्सा से नहि कहू हमरा पहिले। दऽ दिअ आँय? रुपैआ, बुझलियै? ई दऽ सब देब बात लऽ कऽ अहाँके, बुझलियै? एते कते गुस्सा दिन नहि करू, कहिया? तामस नहि कयल करू। कहली तऽ जे एक महीनामे देब लऽ कऽ, हिनकर तनख्वाह भेटै छै कि नहि तहन पैसा देब लऽ कऽ। अहाँके तनख्वाह नहि भेटलै हन तऽ की कहै छी, बौओके इसकुलके फीस नहि देलियै हन, ओहो मास्टरके 2 महीनाके बाँकी छै। अहूँके पहिले अहीँके पैसा देब तहन हम मास्टरके पैसा देबै। अहाँ कैला ठीक है टेंशन तऽ लै एक छी? महीना हम आओर रुकै छी, एक बुझलियै? महीना के बाद हम नहि रुकब। हँ तऽ तकर जुबान बाद हम जे जुबान मन होइ है से छै, हम हम कऽ लऽ कऽ देब। दऽ देब। तंग आबि गेल छी। की कक्का, नुकाबा नहि, नुकाबा, मुँह नहि छुपाबा, सामने देखा। नहि, एक नहि, एक मुँह नजर नहि नजर छुपै छै। आब कते दिन पैसा रखबा? पचाबे के प्लान बनै छ की? है, एना किया टटायल सन बोली होइ छ? तऽ केना बोलिया? आँय? केना बोलिया? कते दिन भऽ गेलै 1000 रुपैआ के? आँय? तऽ कोनो पचा लेबो एते तोहर आइ उपाय नहि है जे 1000 रुपैआ तू हमरा दऽ सकै छह? जँ उपाय रहितै तऽ तोरा से लेबे करितिया। सबके कथी भऽ गेलै? खल्ला ढुकि गेलक घरमे। है। एना तऽ चुगली की केलक? 20,000 रुपैआ लऽ लेलक हमरा से, मोबाइल खरीद लेलक बड़का स्क्रीन टच, आ पैसा मांगै छी तऽ एहि महीना, ओहि महीना, अगला महीना, एक महीना, एना कहीं बात भेलै हन हो? आँय, कि सब मिलके एकटा अथी है बनै तऽ छै? हमरा चुगली बुझला तू रे? है, चुगली नहि बुझला हमरा हमरा? बुझाय दुनू मिल के तू अथी बनेने छ प्लान, जेकर पैसा पचा लेबै नहि देबै। तऽ हमहूँ तेहन आदमी छियै, मरल मुर्दा में से ने रुपैआ हम घीच लै छी। से तऽ हमरा बुझल अइ। हँ, तऽ है, से तऽ सोच एहि लए रह। कथी लए एते चिन्ता करै छ? तऽ कते कहिया देबह? नहि नहि, सूद मुड़ि लगा कऽ कते भेल? 2700 रुपैआ टोटल भऽ गेल। 2700 भेल? हँ। धत्तेरी, तऽ ताहि लए एते जे छै से तो अथी केने छ। आँय, सुन बौआ, हमरा जे छै ने अगला महीनामे एकठामसँ पाइ अयबाक छै। हँ, 10,000 रुपैआ। कतऽ से? आब कतहुसँ एतै ने, एक गोटेके कहने छलियै, बुझली ने। कमाइ नहि खटाइ छ, कर्जा लऽ लऽ के खाइ छ। एक गोटा के कहने छी, कमाइ खटेता से कमेता से नहि। अरे हमही कमा कमा कऽ बहुत दिन देने छलियै, सएह पाइ छै, ओ आबि जेतै एक महीनामे। कहलियौ कि 2700 टका ई भऽ गेल। हँ। हमरा 10,000 रुपैआ आओर दऽ देतै, बुझलह, सब मिला कऽ। एहि जन्ममे किया गेलो जन्ममे नहि दैवला छियै, बुझलह ने? आ पैसा वैसा के नामो नहि लिअ। एगो रखने जे पचाबे के फिरकार में लगे, दोसर फेर मांगे कर। एगो पहले दा, तकर बाद दोसर देबा। जानिहे दिनकरनाथ, बुझलह ने, हम तोहर पचेबह नहि। कनियाँसँ परेशान भऽ गेल छै बौआ रे, मोबाइल लए बुझलह दिन राति घरमे अट्ठा बजर केने रहैए। हँ, जे ब्याज हेतै सभटा जोड़ि कऽ। आइ तक ककरो पचेलियै यए? आइ आइ तक ककरो? से बात तोरा पर हमरा भरोसा विश्वास है, बुझलह? कोन मोबाइल लेबह, छोटका मोबाइल कि बड़का मोबाइल? अरे जाहिमे ओ की कहै छै, आ वीडियो सब नहि देखै छै यूट्यूब पर जे आबै छै। अच्छा, बड़का मोबाइल स्क्रीन टच लेबह? हँ हँ। ओ तऽ ओहिमे तऽ बहुते पैसा लगतै। ओते रुपया के तऽ 10,000 मे मोबाइल दे। बढ़िआँ मोबाइल लेबह तऽ 20,000, 25,000, 30,000, 35,000 एनामे दै है। ओते बड़का नहि, एकटा छोट छिन दऽ देबै। रे की कहियौ, ई आशीष मिश्राके जे छै ने कॉमेडी अबै छै ने, से देखै लए हमर कनिया जे छै। तऽ कैला ने आशीष मिश्रा के कहै है जे एकटा मोबाइल खरीद के दैते? ओकरे कहि देतै चैनल वाला के फोन कऽ के, किया ने कहै है? तऽ हमरा तऽ मन होइए जे पानि ओही बनै। चैनलमे जाकऽ जे काज करऽ लगतै ने हँ। तऽ ढेर रुपैआ होइतै, लेकिन के बुझेतै ओकरा? अच्छा ठीक है, ई सब बात खत्म। अहिया घर पर हम तोरा दऽ देबा पैसा। दऽ देबही बुझला ने? लेकिन 10 रुपये ब्याज पड़तऽ। 10, 10 रुपैआ, 5 रुपैआ पर दै ने बौआ। देखा। 5 रुपैआ पर दै ने। अच्छा ठीक है, अपन आदमी छ तऽ 7 रुपये लगा देबा, लेकिन पूरा पैसा दै पड़ता। ई 2700 रुपया इहो आ ई जे देबा सेहो दऽ पूरा देबो। पैसा। एक महीनामे दऽ देबो। हँ। एक महीनामे हम क्लियर कऽ देबो। ठीक है, ठीक। ठीक छै, जाबू। जाइ छियै काकी लग, बहुत दिन भेल। जाउ ने हमरा काकी, लाली काकी। देखियौ देखियौ, कतऽ गेल छलखिन ई बोरा झोरा लऽ कऽ? बाड़ी में छली। आँय? कहू ने। बाड़ी में छलखिन? हाँ। कते दिन से कहै छलखिन आबै ला, एलियै हन तऽ केहन मुँह लटकेने छथिन से कहू तऽ। लोक मुँह हँसी लटकेने खुशी से छी। रहै आब छै अहीं ने। से थोड़ी मुँह लटकेने छी, अपना दुख विपद से लटकेने तऽ की भेलन से, कथी लए की विपद नहि पड़ि भेल? गेलै से कहत पहिले। अहाँके कहती तऽ तहन घरवाला ने सब बैठू। किछु पूरा करैया, की कहू हम? देखियौ, घरवला ने पूरा करतै तऽ के पूरा करतै? केहन बात कहै छथिन? की भेलन अहीं कहथिन तब ने। कहियौ की जे अखन ककर घर वाला होतै जे मौगी किछो कहैत होतै तऽ नहि पूरा कऽ के देतै? सबके हमरा सबके सब चीज आनि कऽ दै छथिन कि एक बेर मुँह से गिरा दै छियै तऽ दै छथिन आनि कऽ ओ चीज। वएह ने, एते दिन से कहै छियै हमरा बहिन सबके, सबके मतलब कि कमौआ से बियाह भेलै, सबके एते बड़ बड़ चौड़ा चौड़ा वाला मोबाइल नहि होइ छै बड़का? हँ, बड़का हमरो छै। एना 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 जे घुसकबै तऽ चलैत रहै छै, से वाला मोबाइल छै। नेट वाला। नेट वाला। हँ। आ हमरा बहुते दिन से मन लागल यऽ आ लगभग 3 महीना से हम कहै छी मनसा के कि हमरा मोबाइल कीन दिअ, मोबाइल कीन दिअ। हमरा की कहैया, 1500 में जे दै छै छोटका नोकिया के कीन दियौ सैमसंग के। हम कहलियै उ लेबे के रहती तऽ हमर भौजाई कहैत रहै कि भाई के कहै छी बाहर से पठा दे। काकी एहन काम नहि करी है तऽ बुझलखिन, हमरो ने कीन दथिन मोबाइल। हमहूँ एनाहिते कहियै तऽ हमरो कहथिन जे उ 1000 रुपैआमे नहि दै छै एतनीटा वाला, ताहि लऽ कऽ बातचीत कऽ लेब, छोड़ू ई बड़का मोबाइल लऽ कऽ अहाँ की करब? तऽ हम की केलियै से बुझलखिन? नहि खाना बना कऽ दियै, आ खाना जे हमर घरमे दियादनी बनाइयो बनाबै तऽ हम नहि खाना दियै लऽ कऽ, अपन बुढ़िया हमर खेनाइ लऽ कऽ दै, हमर दियादनी खेनाइ लऽ कऽ दै। मुँह कान फुला लिए देलै, ने हँसियै ने बजियै किछु नहि। तब कतेक नटंकी केली तखन मोबाइल लऽ कऽ देलक। तेनाहिते ई करथुन ने, 1 मिनटमे मोबाइल चलि आइयो जेतनि। भेलैया भोरे बुझलखिन? एक जोका मोबाइल नहि आनि कऽ देथिन। 3 दिन से खाना कहाँ बनबै छियै, भानस उनस किछो नहि करै। ठीक करै छथि। अपने चूड़ा चीनी फुला लै छी, खा लै छी चोरा के, आ बुढ़वा के खाने बना के नहि दै। भने नहि दै छथिन। आइ तऽ भोरे झगड़ा भेलियै तऽ की केलियै या चूल्ही के की केलियै, ईंटा से थूर देलियै। भने थोड़ि देलखिन। चूल्ही के कथी, बर्तन बासन सबके फोड़ फाड़ि दिए। हाँ, जब तक नहि देत कीन के मोबाइल, अपने तब तक। देतन मोबाइल आनि कऽ अपन रूप देखेथिन ने। हमरो ने एनाहिते दिया अपन रूप पड़ेलियै तहन केहन सुंदर मोबाइल लऽ कऽ देलकै। नैहरा विदा भऽ गेलियनि हम जाइ लए, जा जाइ छियौ तऽ एबो नहि कहियो मर्दाबा सेहो। हम बुझलही? कहली कि नैहरा चलि जायब तऽ मोबाइल तऽ नहि फाव देतै फाव में आनि बुझत कऽ। कि चलि गेल आब। आब ओतऽ से मन शान्त हो तऽ चलि आयत। ताहि दुआरे की केलियै, चूल्हिए के भरखुस्सा कऽ देलियै। नहि ठीक देतै केलथि। केना नहि बुझलखिन? देतै? देखै मोबाइल छियै। नहि आनि कऽ देतै, मोबाइले से लोक सब कुछ देखै छै कि ने? सब आँय? किछु चारू दुनिया लोक फरिया देखै छै फरिया के ओहिसँ। कहलियै आँय? जे हमरा भरि दिन मन नहि लगैत रहैया तऽ मोबाइले मे ने किछो किछो देखैत रहै। मन बहलै तऽ देखियौ माल जाल कहिए दै छियै, घरके सब काम कहिए लै छियै, बैसल बैसल मन नहि लगैत रहैया तऽ मन होइया नैहरा चलि जइयै। ताहि दुआरे सोचलियै कि बड़का मोबाइल हमरा देतै, ओहिमे लागल नैहरा रहबै। जइहे तऽ नहि नटंकी देखियथिन जे की जे नैहरा जाइ। एखने चलि ना जा नैहरा। देखियौ देखियौ चलि एलखिन। आ तोरा दोसर कोनो काज नहि भेटै छ? काजे से आँय? आयल छलियै। नहि नहि, तोरा दोसर काज नहि भेटै छ? काका सजमनि बिया लए आयल छलियै। सजमनि बिया लए आयल छलऽ? बुझलखिन तऽ ई कते रोपै ऐं? छथिन छप्पर पर। सजमनि बिया लए आयल छला कि झगड़ा के बिया लगबै लए हमरा आयल छला घर देखियौ मे? केना बजै छथिन, देखथुन काकी। एकरा काका के बाप चाय। अरे जानो जानो, बुझलियौ? हम तऽ ऐं? जेबे करबै, बुझलखिन? के नहि चिन्है छै पूरा गाम मे तोरा? अहूँके चिन्हैया लोक, अहूँके अहाँ कथी चिन्हैया। लए एते तमसाइत रहै छी? ए, ऐं? जखन आउ तखन जे छै से एको रत्ती हम घर मे मोटा चोटा बान्ह लेने छी, हम अच्छा। जायब आब। एहिमे माछ लऽ के एलहुँ, बुझलियै? माछ? हाँ। माछ एहने जहर छोटका कऽ के है। धऽ दी। कहलहुँ कि फेर कहि दै छी ने, मारा माछ है। फेंक देब उठा के, कहि दै छी। ये माछ हमेशा किया एते मारा माछ, एकरा कर लगा के खूब झुरगर से तर के दै छियै। आ रोटी कथी, बाजरा के कि अथी मरुआ के कऽ दियौ? मरुआ मरुआ। ए? मरुआ के बना दे, बड़ी तो दिन हमर खराब कहना भऽ मानै छै मनसा जे तोहर कऽ दियौ कहना? आँय, हमरा मोबाइल आन के देले हतो। आब तऽ हम नैहरा के लेल विदा भऽ रहल छियै। नैहरा देख के ने लेल? तो, मोटा चोटा सब बान्हि लेने छियै। निकल कहलियै कि सामने में निकल जेबो ने तऽ कहबे कि किछो उठा के लगेला। गेल। माय के मन खराब अछि? तोरे तोरे मरल की के चीरा पर मन खराब छै। जाही ने पानी चढ़वा दिए। नैहर किया आँय? जेबै? नैहर किया मोबाइल जेबै? कीन के नहि दै छै ताहि दुआरे आब छोड़ के जा रहल छी तोरा। यानी बिना मोबाइल के अहाँके नहि चैन अछि? ना। आँय? ना, बाप रे, आरो उ मौगी कह देलक कि अपना घरवाला के कहली तऽ एके बेर कहली आ हमरा बड़का मोबाइल आन के दऽ देलक। के के कहलक? कोनो कहलकै ने, हम ककरो नाम किया ली? कोनो की कहने हैत? हैं, ए ई मौगी कहने हैत और के कहने है? हम हमरा ककरो नहि ने नाम लिअ पढ़ाओ। चाहै छी। हम कोनो बुड़बक छी, बच्चा छी? हाँ, जे हमरा कोनो पढ़ा देत, सिखा देत? आब हमरा बुझऽ मे आबि बुझऽ गेल मे आबि गेल। हँ कि अहाँके दोसर कोइ नहि, ई जे अहाँके दिमाग मे मोबाइल के जे छै कीड़ा घुसल अछि, इएह टा अहाँके भरकेने अछि। अहाँके दिमाग में के भरि देने है कि मौगी केतबो कहत मोबाइल कीन के नहीं दिए तू? लेबे अहाँके के करबै भरि देने मोबाइल? है? हाँ तऽ आँय? मोबाइल हमरा चाही। आ तऽ हाँ या ना चल। बोलू, कतऽ? चल। कतऽ? हम जे मोबाइल कीन के आनि देबौ तऽ कहबी कि ई मोबाइल नहि लेब, ई मोबाइल नहि लेब। चल, जे मन हेतौ से मोबाइल लऽ ले। हँ, हम तऽ बुझिते छियै जे हमर तकदीर आब एहिसँ फूटि गेल। हँ, तकदीर फूटऽ के कोन बात छै? सुनू ने, ओहिमे ने यूट्यूब पर अबैत रहै छै जे अपने पति को ना जवान करने का दवाई, मतलब कि हीरो जैसा दिखने का दवाई। सब क्रीम सब मंगा देब हम अहाँके। हँ, तऽ ओहि मोबाइलमे इहो देल रहै छै। हँ, आ कि घरवला जे अबै छै कमा कऽ, तऽ सबसँ पहिने ओकरा पानि दै छै, पानि दै छै, खाना दै छै, सेवा बर्दाश्त करै छै। चल। हँ। चलू। से सब तऽ नहि सिखबै। चल।